अछि काली बर्थडे थिला आज से सेलिब्रेशन करिछि सेत में आमी मु जाउछि तापर ए बाहरली आ कोन ता मु किछि मु एक्स्ट्रा किछि लगाइ छि साड़ी के पाउडर लगैली गला सारे पाउडर में साला झूठ बात बोलिस आधा किलो मेकअप बोलिस मिछा झूठ बात खाइला बड़ काउ देखंते ने ओटा खाइ देइछि हाय गाइस गुड मॉर्निंग वेलकम टू माय न्यू ब्लॉग आज होची शुक्रवार आज शुक्रवार आपण पूर्व ब्लॉग जानि नथबे 2 दिन खंडे ब्लॉग मिस हे जैतला 2 दिन ब्लॉग आस पार नतल कोन पई पूर्व ब्लॉग रे जानि थबे कि हम पी संगर जो 11 थिला सेत पे हम बाकी पळिथुल तापर आसला पर टिके टायर्ड फाड हे जैतलो 2 दिन खंडे ब्लॉग पूरा मिस हे जैतला आज फाइनल ब्लॉग स्टार्ट होची आज ब्लॉग स्टार्ट होची को ताता को कोड जाउ छमे चिची आनिया जाउछे एबे जाउछ कोन टिके चिंगुडी माछ आनिया को मम्मी बाबा तो जानछन सेही बाकी रे अछन ब्लॉग रे कहितली आ खाली आज घरे अछु हमें गुगु मामी गुगु पापा मो भाई आउ आम दादा 4 जण अछु आउ एटी नांग अछि 4 जण अछु ब्लॉक रे बन रहिला आमे केमिति चिंगुडी तकारी खाउ आपण देखिया पाइबा आउ आउड कथा कोन कहले आज राती रे गुगु मामू घर जिबार अछि कइना गुगु मामू रो बर्थडे एक्चुअली गुगु मामू बर्थडे थिला गुरुवार आज होची शुक्रवार किंतु जेहेतु गुरुवार दिन गोटे आइंस फाइंस बाड़ी होबन भाई आम समस्त जन्मदिन भाई सादा सादा बारे पड़ो कहली गोटे काम कर जमा गुरुवार दिन करनी जन्मदिन है पाप तो पाप किसी भी लाभ हेन से आज शुक्रवार आज राति गोटे अलग प्रकार चिकेन बिरियानी माड हम गुगु मामू घर से बनी रही आप देखिए भाई चिकेन बिरियानी चलो जीवा जीवा चलो आगे जीवा टे चिकेन ये चिकेन कौन चिंगुड़ी माछ टे आनी गुगु मम्मी बनाबनी करेंगे दे दुकान बाहर जी कौन ब्लॉग में बनी रहा आगे कौन हो देखा पाइबे आ कौन ये कथा चैनल नुआ निश्चय सब्सक्राइब करी शेयर करी लाइक करी कमेंट करी सब करदेबे आ कौन बहुत कभी दिल ना स्मार्ट वर्क क्या मैं पहुंच गलनी गुगुर मोर आम आइंस मार्केट आम पेटानाल पाखे ये देखा चिंगुड़ी माछ मिशन चिंगुड़ी माछ चिंगुड़ी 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 ये अच्छी चिंगुड़ी माछ चिची कौन अच्छी माछ कहीं मामरे कोडी अछि मामू आछन केटा अछि मामू आछन गुरो मोर फाइनली सब जिंस नै पळे आइछु हम चिंगुडी माछ थुआ आइछि आ एठी सब कखारु मखारु बिलाती पळे आइछि जोटा दरकार चिंगुडी माछ पई पाने ता प्रिपरेशन पई सब जिंस नै आइछि एथो चली दुकान टाइम हेला दिन 10 टा राती 10 टा कहियो साला उल्टा मोटा बात बोलिस खाइबा कथा भाबी साला सब बोली जाइस चल जिया दुकान गुगुदार आज्ञा खेलिबो दुष्ट हबो आमे जिबा दुकान ताजा गाइस अभी क्या हेलानी 11टा और 11टा भाई लानी मु अभी को खाई नहीं गुड़िया पापा तो दे सब गले भारी कहले चिंगुड़ तकारी करबा और तम काम सर नथिला हेति पई बसै नथिली भात भात अभी बसै देई छी भात बसै कि ना मोर ब्रेकफास्ट अछि देखंतु कोना पखाड़ा जी बोरा और लंका पखाड़ा जी अछि पखाड़ा अछि आ केते दिन खाइ नथिल ठंडा ही जाई छी सेति पई म खाइ देई छी आ अम देखंतु नंगु गुगु सोई पड़ी छी उत्पात होता शोई पड़ा कांदी कांदी खाली मोबाइल देखुची खाली न नहीं पानी कति पड़ोची केते हैरान कर तार सकाशे मोर काम अधा सरू ना लेट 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 हो कौन करी हूँ मत भोक जोर है जल्दी जल्दी खाई दिए पुणी आपण मैंने वीडियो बनी रहा कौन कौन करुच्ची आम गुलुगुला को कौन करुच्ची आप निश्चिंत देखिए वीडियो बनी रहा सो गाइस मत ब्रेकफास्ट सर जाइथिला एबे म पळि आइली चिंगुडी भाजिया पई चिंगुडी तरकारी करी ना चिंगुडी भाजी जी अबिका देखंतु एति चिंगुडी आपण मन रे आसी जे एति चिंगुडी कोन करजंती कोन करिवे ती आमे अछु 4 जण मनुष्य सेति पई आमे एति चिंगुडी आनी छु कखारु आलू पके देले अधिक हेई जीव सेति पई कम ना हेकी गाइस म तरकारी रेडी हे गेलानी फुटुची पूरा गब गब केना टेस्टी टेस्टी देखा जाउची भी हम नंगु पुआ उठी गेलानी बाबा उठी गेला हां छोइतला एटा कोन कोन चिची के खाइबो हां मुंड गाय पिटु जा के खाइबो चिची के खाइबो गुग्गु खाइबो हां केनती खाइबा आ बाबू भी खाइबो हाँ तमे केतेटा खाइबो दुटा बाबू आ उठी गलानी म तरकारी भी सरी गलानी दादा भी पळी आसिलानी मु देई दिए दादा को खाइबा पई तापरे नंगु गुगु खाइबो नंगु गुगु चलो
तो गाइस गुड़िया कहला मु टिके चिची खाइबी से पेन ताको मु आनी की देइची देखिया केते से खाउची जम्मा खाइबनी खाली खाइब हबो हेले जम्मा खाइबनी अनै जी भकुआ को बलिया देखंतु गाइस देखंतु गुड़िया पापा पळी आसिलानी दुकान रु आ गुड़िया उत्पात होउची से गाय गुड़ा को आगु को आसी जंदी से जीव समस्त को मारिबो कुकुर को भी मारिबो उत्पात होउची कांदू जीव वाले आज आंटी को भी बड्ड ढेला पकई के मारुची गोदो ढेला पकई दिछ दादी को ढेला पकई छ काहे की फुल्लजी नाक को कामुड़ी रे नाक मो तो ऑटो तळु काम देई सब जगह दौड़ जाईची बागो गाइस फाइनली मैं क्या घर को पळे आइची टाइम हेलानी 2:30 भाई विश्वास करियोनी खरा हमर शीत दिन आसा शीत दिन का 22 माने मालूम नहीं पड़िस आसी की अक्टोबर मास हो गेलानी अक्टोबर मास आज 13 तारिख आज हे गेलानी भाई काली 14 तारिख इंडिया पाकिस्तान मैच आपण को पड़े से हम पड़ोसी पड़े भाई हमें इंडिया अला बगर आपण सही दाता पाकिस्तान मत का हम भाई इंडिया हैला आउ अभी का टाइम है 2:30 दुकान पळे भाई हम दुकान लाइन नथला पूरा गरम रे पूरा बसी दुकान खोली शटर टेकिली फैन लगेली लाइन ना कोन लाइन आसो दिन 3टा बेले भाई मो मुंडो घुरते पड़ेला भाबिली बंद करी पड़े पुन कहले छाड़ दुकान आई जे तो कर्म करबा आ कोन मिछला मिछि के आ ए गुगु तार दुष्ट होउची माने अलगा प्रकार पूरा अगला गुगु तो दुष्ट होउछ ए एसी चलची बा फैन बंद करो ए जो कबाड़ बंद करो चलो नाय कबाड़ ठंडा लागबनी चलो चलो भीतर चलो चल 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 भीतर चल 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 अच्छा नॉन नॉन आ गुगुर मम्मी एडी खाइबा काडुचनी सब खाइया कडाउची मो भाई साडे गीत बजाउची कॉपीराइट आसी जिवो रे मो भाई डा की बुझेइबो सेति पई आमी कबाड देई दबा गुगु मम्मी खाइया को नै के आसंतु आपण मानु देखेबी हमर रेसई कोन होईची आपण माने आगुर देखि देथे मो तो चिंगुडी किनी आनथली आउरे देखि देबे तकरी कला पर केन लागुची आ कोन हमर के लॉन्च आसी आइची भात डाली आ चिंगुडी तकरी देखन अलगा प्रकार गुगु मम्मी रेडी थुआइची भाई तारो भी खाइलानी गुगु केमती आइची पूरा टेस्टी तो ओके कह दियो ओके हां चलो तो ये खाई दवा फटाफट खाई दे कि संध्या रे गुगुर मामू बागर साला तो मामू बागर गेला ठीक है खाइबा ना ठीक एक्साइटेड हो जाय मो आपण माने मते म आगे खाइबा थई देबे म मुंडा ठीक अलगा खाइयाडे मुंडा थो मु कथा कोन कोथि मु जानि बानी मामू रो जन्मदिन मामू बागर कहि जानि हब जे मामू बागर हब त सानो मामू बागर हब गुगुर बड़ तो बाहर जाई जने खाना बागर चल खाइबा सो गाइस गुड इवनिंग अभी का बजले केतरा देखंतु 8 बजे को 15 मिनिट हमें पूरा रेडी क्वाड त जानि छिबे गुडिया पापा कहि थिले क्वाड कड़े हमें जाउछु मो भाई रा बर्थडे अछि काली बर्थडे थिला आज से सेलिब्रेशन करिछि सेत में हमें जाउछु गुडिया भी रेडी ओ गाइस कर दियो समझ गाइस कर दियो कह दियो मु केमिति देखा जाउछि कह दियो गाइस ओके बॉडी देखे दियो कुआड़ जाउ दियो गुडिया पापा भी पूरा रेडी अछन हम भाई पूरा रेडी काहे कहले भाई खाइबा जिंस रे नो डेरी खाइबा आगे चिको भी रेडी से चिको भी रेडी भाई ये पैसा वाला लोग जाउछन सेत पई देखंदु हला चेन फैन पूरा पक्के की अल्लाह बकार चेन अलगा प्रकार पूरा जाउछन दिया किछि नै हाथ रे गोटे अलगा प्रकार से देखा पूरा अलगा प्रकार अरे बरे लिकु खाली देखि आसी कोन केमति टिंचो दे आ गोटे जीवा बेली देखन पाइखना जाई केटे खाली करी गस्चन देरी पेट खाली करछन केते थरा खाली जाउछन बाथरूम हो चलो बहुत लेट हेलानी सियाडे खाली फोन पर फोन संध्या बेलू जवाब देइथल जू बेले के टाइम 8 बाजिलानी कि अभी जाय बाहर कहिना मो स्त्री टिके रेडी होबा को डेरी मो रेडी होबा को नै मोर काम धंदा सब अछि सब जे पुनी गुलुला को आज हरन कले खरा बेले जाक सोइलानी ताको पुनी 5टा बेले सुएली तापर मु काम धंदा सारली तापर हे बाहरली आ कोनटा मु किछि मो एक्स्ट्रा किछि लगाई जिबी साड़ी पाउडर लगेली गला सारे पाउडर में साला झूठ बात बोलिस आधा किलो मेकअप बोलिस झूठ बात बोलिस नहीं अपन माने देखि परिबे नेचुरल ब्यूटी जाकू मते कोन हां देखिए करो देखो खांडी कोया ए देखो केते करते बाहर ओ कौन चलो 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 बहुत गा पूजा चलो चलो चलो
गाइस आमे आसी के बक्सी बजार पहुंच जाइछु मियामो रे चलो जीवा केक देखियो गुगु गुगु मम्मी गलानी आमे बेटी केक देखि दो गुगु मामू पई चलो ओ गला प्रकार है देखिया कोड़ा नवा केक आसी जाइए फाइनाली केक तो आपण मैंने देखिले आउ थे भल गले देखिए चलो जा गुगु मामू घर आगे डेरी हो गला बहुत फाइनाली आसिक आम पहुँच जाइछु आम केक टाक नहीं जाए आगे फ्रिज रखीदबा क्या मेल्ट हो गुगु मम्मी आ गुगु आगे गले घरे तांकर गीत बाजुची पूरा बर्थडे महल बन बर्थडे बॉय को देख देख फाइनाली देखिले हमर केक कटा सरी जाईची आउ एबे होची कोन खाइया पाड़ी मु आउ आपण केक काटला बेले आ एते कोन माने कथा बाता करिया मते इच्छा होनी काहे आज मु खरा बेले सोइनी आज मु पूरा अलगा प्रकार टेंशन देई गति करूची एते भाई मो पार्टी रो किछ कथा बाहर नै बास्ता रहछि एबे खाई देई घरे जाई रेस्ट वा काहे ना भाई सो गाइस हमारा का बिरयानी आसी गलानी बिरयानी ढळा हलानी अगला प्रकार बासना पूरा अगला प्रकार ये आपण बाबूते घरे तयारी हिची ना ए माने करी जान ना दिए माने काई ना ऐसे ऊपर लेवल पहुंच ना जाऊ जाए होइथिले हेना ये किना लेवल बिरयानी किना लेवल लो गुगु कोन खाइबो गाइस देखो तो चार जन जाको पूरा गेबिलेनी पूरा बिरयानी पूरा बाडौ जंती देखो ये तो आगे पूरा नूना पानी पी के रहिथिले बाडे ए छुआ छी देखो चार जन जाको दाबुचन से तो तळु पत्ती किना दाबुचन आयो मा अनो भी ना एला काउ देखंतनी ओहो खाई देइसी लो तोरी भाग्य रे लंका धन पाई बोलसी कर का पाई धन पाई हमन नजुरे ए बर्थडे भाई आसो बसो बर्थडे भाई बसो ड्यूटी जीवा तमे स्त्री पछे बने जाई कि ना आसी A few moments later एते भलो सर्विस दउचंदी आमे खाई पी के छिनछत्र करथिलु हैला खाई साइला परे बाउजा हमरे पूरा भलो सर्विस ता दउचंदी पछि पछि हैला दक्षिण आकार दे किछि दबरे दक्षिण आकर वेटर को आमे तो दक्षिण आकर हम तो एई जिंसटा दो हैला गिफ्ट देइचंदी नागु एई जिंसटा आमे तो पूरा नादी की खाई देछु बिरयानी तो जानथे अगला पका जिंस से जिंस माने बेसब थाली फाली रखंदी खाई के उठै देछु तापर जो शांति लागि छि विश्वास अलगा प्रकार माने ये देखा जिंसटा देखा कोन हेइ छि ओहो एटा 9:30 हलानी ए 10टा हलानी तम घंटा भूल अछि 10टा देख हलानी तम घंटा 9:05 हेइ छि तम घंटा टी पछुआ चलछि हैला तम घंटा पछुआ चलछि आगे हां एथरो घर को जीवा आज वीडियो को एट एंड करबा काइना पेट पूरा शांति पेट शांति हला माने कथा बाहरिबनी मोर काइना से तो सोया टाइम
घर को जीवा आराम से सोइबा। आज वीडियो केमिति लागला कमेंट कर निश्चय जानबे। चैनल नुआ से निश्चय सब्सक्राइब शेयर लाइक कर दे। होचे भाई जय जगन्नाथ। देखा नेक्स्ट ब्लॉग चलो। ए सम्मान झारी जाउची चला।